हम सपना। समाचार शुरू करी। काल्हिखन सँ मेयर कप टी20 प्रतियोगिता शुरू भऽ रहल मुख्य प्रशंसा। जनकपुर धाम में काल्हिखन सँ मेयर कप टी20 प्रतियोगिता शुरू भऽ रहल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका के आयोजना में प्रतियोगिता होबऽ लागल अछि। प्रतियोगिता में कुल 12 टा टोली के सहभागिता रहल आयोजक जानकारी समेत देलक अछि। जनकपुर धाम 14 रजौल स्थित निर्माणाधीन रहल राम जानकी बहुउद्देशीय अंतर्राष्ट्रीय रंगशाला में प्रतियोगिता होबऽ लागल अछि। प्रतियोगिता में जनकपुर धाम, महोत्तरी आ सिरहा संगे हेटौडा, रौतहट, बारा, काठमाडौँ आ सप्तरी तहिना पोखरा तथा विराटनगर, सर्लाही आ पर्सा के टीम सब प्रतिस्पर्धा करत। प्रतियोगिता के विजेता टीम के 2,51,000 आ उपविजेता टीम के 1,51,000 पुरस्कार सहित ट्रॉफी समेत प्रदान कयल जायत। ऑनलाइन ठगी केने आरोप में पकड़ायल 23 गोटे मध्य 21 गोटे रिहा भेल छनि। जनकपुर धाम धनुषा प्रहरी मंगल दिन 21 गोटे के थूना मुक्त केलक अछि। प्रहरी सोमदिन जनकपुर धाम उप महानगरपालिका पिरारी चौक से 9 गोटे महिला आ 14 गोटे पुरुष क 23 गोटे के नियंत्रण में लेने छल। प्रहरी 30 टा चालू अवस्था में आ 60 टा तैयारी अवस्था में रहल कंप्यूटर बरामद समेत केने छल। ई सब गोटे जागीर के प्रलोभन में पड़ि कऽ ई काज में संलग्न भेल धनुषा के प्रहरी उपरीक्षक विश्वराज खड़का जानकारी देने छथि। हिनकर अनुसार ई सब गोटे प्राय युवा उमेर के रहल छनि। लहे लहे में पड़ि कऽ कॉल सेंटर के जागीर करऽ लेल आयल छलनि, मुदा प्रहरी के प्रारंभिक अनुसंधान से ई सब गोटे ऑनलाइन से कर्जा देबाबऽ आ कर्जा तिराबऽ के काज कऽ रहल छल। एहि बापत कंपनी हिनका सबके 3% कमीशन दऽ रहल छल। कम भूमिका देखल गेल आ किछु दिन पहिनहि काज कऽ रहल सबके अपने सब गोटे तारीख में छोड़लहुँ, हिनकर कहब रहल अछि। संगे ओ कहलनि, अपने सब गोटे एहि विषय में विभिन्न कोण सँ अनुसंधान समेत कऽ रहल से। प्रहरी पर्सा महिनपुर गाउँपालिका के सत्यानंद राम आ सिरहा लहान नगरपालिका 11 के विजय सिंह ऊपर मुद्दा चलौलक अछि। ई सब गोटे ऊपर नेपाल राष्ट्र बैंक के 2058 एन अनुसार मुद्दा चलाओल गेल अछि। ई दुनू गोटे के संलग्नता ऊपर धरि देखल गेल एसपी खड़का जानकारी देलनि। एहिमे अधिक समूह के संलग्नता हैत, कोन समूह सक्रिय अछि अपने सब खोजी कऽ रहल संगे ओ कहलनि, भारतीय किछु व्यक्ति के समेत संलग्नता एहिमे देखल गेल अछि। बरामद कयल गेल कंप्यूटर में चाइनीज फोन समेत देखल गेला सँ चीन के व्यक्ति सेहो एहिमे संलग्न हैत आशंका कयल गेल अछि। सप्तरी में गहूम थ्रेसर में केस फंसला से एक गोटे घायल भेल छनि। जिला के खड़क नगरपालिका 8 खेसराहा रहनिहार गुदुर मियाँ के कन्या करीब 35 वर्षक मेहरूम खातून घायल भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी देने अछि। अपने खेत में गहूम थ्रेसर में राखल समय थ्रेसर के पट्टा में मेहरूम के केस फंसला से माथ के केस सहित छाला तना कऽ ओ घायल भेल संगे हिनका इलाज के लेल विराटनगर दिस पठायल गेल प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक नरेश कुमार सिंह जानकारी देने छनि। एम्हर प्रदेश 2 0 1 0 0 1 त 0 2 15 नंबर के ट्रैक्टर सहित थ्रेसर प्रहरी नियंत्रण में रहल तथा चालक फरार रहला सँ खोज तलाशी भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय जानकारी देलक अछि। स्रोत में खोजल रकम सहित सर्लाही से एक गोटे युवक के नियंत्रण में लेल गेल अछि। जिला के मलंगवा नगरपालिका 8 भन्सार सीमा इलाका से करीब 3,20,000 नेपाली रुपया सहित एक गोटे के नियंत्रण में लेल गेल प्रहरी जानकारी देलनि। भारत घर कहि रहल 27 वर्षक राकेश कुमार तिवारी के प्रस्तावित सीमा सुरक्षा गुल्म मलंगवा बीओपी मलंगवा 100 रुपया सहित नियंत्रण में लेल गेल अछि। भारतीय नंबर के मोटरसाइकिल में सवार तिवारी के जांच कयल गेल समय हिनकर संग में से भेटल रुपया के स्रोत खोजाबऽ नहि सकलाक बाद नियंत्रण में लेल गेल अछि। बरामद कयल गेल उल्लेखित रुपया में 100 दर के 200 टा, 500 दर के 270 टा आ 1000 दर के 165 टा नोट रहल अछि। बारा के सिंगौनगढ़ नगरपालिका तत्कालीन प्रमुख प्रशासकीय अधिकृत विश्वराज मरासेनी सहित 3 गोटे विरुद्ध अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग विशेष अदालत में भ्रष्टाचार मुद्दा दायर कयल गेल अछि। तत्कालीन प्रमुख प्रशासकीय अधिकृत मरासैनी, लेखा अधिकृत शर्मेन्द्र प्रसाद चौधरी आ जिन्सी शाखा प्रमुख सुरेश प्रसाद यादव के 1,99,897 रुपैयाँ बिगो कायम करैत भ्रष्टाचार मुद्दा दायर कयल गेल अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के प्रवक्ता भोला दाहाल जानकारी देने छनि। हिनका ऊपर सॉफ्टवेयर खरीद क कऽ प्रयोग नहि कऽ कऽ सरकारी सम्पत्ति बदनीयत पूर्वक हानि नोक्सानी केने आरोप रहल अछि। पर्सा के वीरगंज से 11 गोटे बिचौलिया के नियंत्रण में लेल गेल अछि। नारायणी यातायात कार्यालय में सेवाग्राही सबके हैरानी देने 11 गोटे के नियंत्रण में लेल गेल संगे आवश्यक अनुसंधान भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय पर्सा जानकारी देलक अछि। नियंत्रण में रहल वीरगंज महानगरपालिका रानीघाट के आलोक कुमार यादव, किशोर कुमार दयाल, दीपलाल शाह, रामबाबू झा, अहिना कोरनजीत गुप्ता, लालबाबू महतो, राजेश लामा, कालिका माई गाउँपालिकाक राजेश महतो, बारा के परवानीपुरक दरोगा दास, अहिना बारा के परसौनी गाउँपालिका के मुकेश शाह आ दीपू महतो तत्मा रहल छनि। सेवाग्राही के काम जल्दी करा देब कहि कऽ बार्गेनिंग केने, कार्यालय परिसर भीतर फाइल दबा कऽ भीतर बाहर केने, प्रचलित कानून विपरीत अत्यधिक सेवा शुल्क लेने तथा सेवाग्राही के अनावश्यक हैरानी देने उपराग एलाक बाद एहि आधार में अनुगमन कयल गेल समय हिनका सबके नियंत्रण में लेल गेल छल। नियंत्रण में रहल विरुद्ध सार्वजनिक हित, स्वास्थ्य, सुरक्षा, सुविधा आ नैतिकता विरुद्ध के कसूर में जिला प्रशासन कार्यालय पर्सा सँ 7 दिन के म्याद थप करैत अनुसंधान भऽ रहल अछि। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आबो जनता के महसुस करे तेना क काज कर नहि सकले त प्राप्त उपलब्धि क्षीण हैत खतरा रहल जिक्र केने छथि। बुधदिन काठमाडौँ में नेकपा माओवादी केन्द्र के केन्द्रीय सहकारी तथा गरीबी निवारण विभाग आयोजना केने सहकारी कर्मी सबके प्रथम राष्ट्रिय भेला उद्घाटन करैत प्रधानमन्त्री प्रचण्ड जनता फरक आ गुणात्मक रूप में महसुस करे तेना क काज कर अपने लाग पड़ल कहैत आबो अनमलायल त परिवर्तन धारा में पड़ऽ के खतरा समेत रहल जिक्र केलनि। ओ किछु दिन भितरे मन्त्रीमण्डल मन्त्री परिषद पूर्णता पायत आ सरकार सम्पूर्ण ध्यान नीति तथा कार्यक्रम आ बजेट बनाबऽ में केन्द्रित रहल धारणा रखलनि। एहि बेर के सरकार कार्यक्रम परम्परागत सँ किछु फरक आ नयाँ रहत हिनकर कहब रहल छल। प्रधानमन्त्री प्रचण्ड अखन निकै चुनौतीपूर्ण अवस्था में मोर्चा कऽ कऽ नेतृत्व के अवसर प्राप्त भेल कहैत सबके मिल कऽ अर्थतंत्र लगायत के समस्या समाधान में एकजुट होबऽ पड़त जिक्र केलनि। संविधान आ संघीयता के कार्यान्वयन में बहस सब भऽ रहल कहैत ओ कतेको शक्ति सब परिवर्तन के मुद्दा सब उठेने समाजवाद के आधार निर्माण में अवरोध सिर्जना करबाक काज कऽ रहल जिक्र केलनि। माओवादी अध्यक्ष समेत रहल प्रचण्ड सहकारी आन्दोलन के पूँजीवादीकरण होबऽ सँ रोकऽ सेहो जिक्र केलथि। सजिलो छैन। तपाईँहरूले अर्थतन्त्रको कुरा गरेको होइन, एलायन्स गरेर मोर्चा गरेर गरेको हो। सजिलो छैन, अप्ठ्यारो, तर फेरि पनि हामीले नेतृत्वको अवसर पाएका छौँ एउटा चुनौतीको रूपमा, त्यसलाई हामीले स्वीकार गरे। अब अहिले सरकारले करिब करिब पूर्णता पाएको छ। आज भोलि त्यो 100% नै पूर्णता प्राप्त गर्छ होला। प्रचण्ड नेपाल के संदर्भ में आत्मनिर्भर अर्थतंत्र के प्रमुख आधार कृषि क्षेत्र रहला से ठीक ढंग से बुझ कर राज्य के लगानी केंद्रित कर आवश्यक रहल जानकारी देने सहित उद्योग के हक में सेहो कृषि में आधारित उद्योग बाहे के आरो उद्योग दीर्घकालीन समाधान नहीं भेला से कृषि के सहकारीकरण मार्फत मात्रे आयात प्रतिस्थापना आ आत्मनिर्भर अर्थतंत्र सिद्ध कर सक हिनकर कहब रहल अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल अस्पताल से डिस्चार्ज भेल छनि। पेट में समस्या भेलाक बाद शनि दिन साँझ में त्रिवी शिक्षण अस्पताल भर्ना भेल राष्ट्रपति पौडेल 4 दिन बाद नीक होइत शीतल निवास घुरल छनि। इलाज में संलग्न चिकित्सक सबके अनुसार राष्ट्रपति पौडेल के छाती नीचा पेट आ बायाँ कात में दुखाई समस्या रहल छल। पौडेल शुक्र दिन अस्पताल पहुँचल छलनि। शुक्र दिन हिनकर अल्ट्रासाउंड, एक्सरे आ खून खून के जाँच कयल गेल छल। मंगल दिन भिनसर निधन भेल नेकपा एकीकृत समाजवादी केन्द्रीय कमिटी सदस्य अर्जुन बुढाथोकी प्रति पार्टी के नेता सब श्रद्धांजलि अर्पण केने छथि। बुधदिन पार्टी कार्यालय में पार्टी अध्यक्ष माधव कुमार नेपाल पार्टी के झण्डा ओढ़ा कऽ बुढाथोकी प्रति श्रद्धांजलि अर्पण केलथि। असामयिक निधन भेला के कारण बुढाथोकी के पार्थिव शरीर अंतिम श्रद्धांजलि के लेल बुधदिन पार्टी के केन्द्रीय कार्यालय में राखल गेल छल। अहिना पार्टी के केन्द्रीय सदस्य बुढाथोकी के निधन प्रति अध्यक्ष नेपाल, सम्मानित नेता झलनाथ खनाल, महासचिव घनश्याम भूषाल सहित के नेता सब दुख व्यक्त करैत हिनकर निधन से पार्टी के अपूर्णीय क्षति भेल जिक्र केलथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम अखन धरि के सबसे बेसी महग भेल अछि। आइ बुधदिन एके दिन तोला के 2000 रुपैया से बढ़ि कऽ सोन तोला के 1,11,000 रुपैया में कारोबार भऽ रहल अछि। ई दाम अखन धरि के सबसे बेसी महग देखल गेल अछि। एहिसँ पहिने बीतल 5 गते सोन के दाम बढ़ि कऽ तोला के 1,10,000 रुपैया में कारोबार सेहो भेल छल। अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन के दाम बढ़ल आ अमेरिका में बेरोजगारी के संख्या बढ़ि रहला से दाम बढ़ि रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। काल्हि खन मंगल के सोन के दाम तोला के 1000 रुपैया से बढ़ल छल, तहिना आइ चांदी के दाम सेहो बढ़ल अछि। तोला के 40 रुपैया से बढ़ि कऽ चांदी आइ 1440 रुपैया में कारोबार भऽ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिकी पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप अपना ऊपर लागल झूठा आरोप दावी केने छथि। हिनका विरुद्ध विभिन्न 34टा गंभीर अपराध के अभियोग लागल अछि। ई सबटा आरोप मिथ्या रहल ट्रंप दावी केलनि। न्यूयॉर्क के मैनहट्टन में रहल अदालत में उपस्थित होबय से पहिने हिनका किछु देर प्रहरी नियंत्रण में लेने छल। आत्मसमर्पण केने हिनका हथकड़ी नहि लगायल गेल तऽ अदालत में करीब 1 घंटा सुनवाई भेलाक बाद हिनका अदालत से बाहर आनल गेल छल। ट्रंप विरुद्ध लागल फौजदारी अभियोग में पहिल दिन सुनवाई खत्म भेल अछि तऽ आब दोसर सुनवाई दिसंबर 4 तारीख के लेल निर्धारण कयल गेल अछि। ट्रंप अपन समर्थक के संबोधन करैत अपना ऊपर लागल आरोप झूठा रहल आ एहिमे कोनो प्रमाण नहि भेटल जिक्र केलनि। सन् 2016 में राष्ट्रपति पद के लेल चुनावी अभियान शुरू केने बाद अपना विरुद्ध विभिन्न मिथ्या आरोप लागल हिनकर दावी रहल अछि। अहिना अदालत परिसर में ट्रंप के समर्थक विरोध प्रदर्शन सेहो केने छलनि। एहि क्षेत्र के सुरक्षा व्यवस्था कड़ा कयल गेल अछि तऽ अमेरिका में फौजदारी अपराध के मुद्दा चलल ट्रंप पहिल पूर्व राष्ट्रपति रहल छथि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।